हेलो साथी सब, welcome to my blog. और हम अखन जा रहल छी रोशनी लग, अपन साथी लग। अहाँ सबके देखबै छी मार्केट और हम कतऽ कतऽ जाइ छी सेहो देखबै छी। वीडियो के लास्ट सब मत देखब ला। मम्मी दे, मम्मी दे ना धोआ दा 50 रुपया 100 रुपया दे दे ना तो ढोआ देला केना कर छी गे? बेसी कमै छी ने काहे ढोआ ली? देखी ना, झूठे के नुका लेली तू, बुझी छी हम मुदा खा लेबे। देखे तो सुटक देबे है। जाइ छी हम दिअ। हमर मतारी बड़ कंजूस है, पैसा दिअ के नाम में सुटक जाए खाली, बुढ़िया कहेगा नहीं। तन देखिए पैसा कत है। जस्ट वेट, पैसे नहीं चोरा के देख लेने नहीं how गमतारी। रुपया 50 रुपया 60 रुपया 70 रुपया है। 70 रुपया दऽ के देखी तऽ हमरा खुश लबी है तू। रे खोला ढोआ चकी क्या तो अथी में। कथी में? बिसरि जाइ छी अहाँ आब कहत। जो बिसरि जा, हम जाइ छी, टाटा। माछ निकालक है फ्रिज में, देख ले कने, हमहूँ जाइ छी तोरा तऽ निकाल दी। हम जा रहे हैं, बाय बाय मम्मी। हाँ तो गाइस, आज चॉकलेट डे है, हैप्पी चॉकलेट डे। और हम जाइ छी अपन साथी लग, तकर बाद ओतऽसँ ओकरा हम चॉकलेट देबै, से अहाँ सबके देखबै छी। तो हम ऑटो पकड़ै छी, तो हम चौक। तो हम चलि एलियै रोशनी घरे, ओकरा लागी डेरी मिल्क लेलियै और अब ओकरा देखबै छी हम, रुकू। हैप्पी चॉकलेट डे लेना, लेना बहु गिरो कर ले ना। पहले स्माइल कर। नहीं करके। कर कर न साल ले। तोरा लगे में धोइने छी। हमारे धोइने छी डार्लिंग। चाय मंगबै हा मुख भाई का तो ले, तो कते देर रहै छी। चाय मंगवा का होई ला। चलो से घर देखे तो तू ये दिन बना का लेकिन गिर गए। देखी तो कतऽ चाय, देखिए हमरा चाय बना के दऽ देलकी। हम ओकरा चॉकलेट देलकै, हमरा चाय देलकी। पाइ गेलो, पाइ गेलो। हेलो साथी सब, देखियौ हमरा रोशनी चाय बना कऽ दऽ देलकै, चाय पी छी। आब अहूँ सब पियू। और राति चॉकलेट दै छलै ने ओ सारके, कतऽ गेलै? ओतऽ है बर्तन धोई। ओकरा हम चॉकलेट देल पर हमरा नहि देलकै, हमरा चाय देलकै ओहिके बदलामे। और हम दीदी घरे भी जा रहल छी, अहाँ सबके हम सब देखायब न। हम वीडियो लास्ट तक देखब की दीदी घर जेबै सेहो सीन हम अहाँ सबके देखायब। अभी अभी रुपचन तऽ ओकरो देखायब। साथी सब, आइ चॉकलेट दै छलै। अहाँ सबके ककरा ककरा चॉकलेट देलियै? के के चॉकलेट ले लिअ, कमेंट करब। की हमरा सबके तऽ कोइ नहि देलकै अभी तक ली, बस देलकै चाय हमर बेबी बाबू सोना। अहाँ सबके के सब देलक, कमेंटमे कहब ला। देखियौ रोशनी बर्तन धोई, हम अहाँ सबके देखा दै छी चला कऽ। डार्लिंग, कथी करै छी? साल मुकान फोड़ दो। फोन केलकै याद मुच्ची आनंदन। कहाँ किटकैट रे? कहाँ किटकैट? नहीं यान ऊपरी भाई एकेटा तोरा। रुक तू पहिले, या पहिले ऊपरी या न तू, ऊपरी तू या न न या न, भाग जा या ना। ले मोबाइल गिरा दिया, मोबाइल गिरा दिया। या न या। अभी कथी है मालूम ले है? डार्लिंग मेन खा चीज तकरा। सबसे पहले अभी हमरा अपना तरफ से अरे रे पर्सनली रे, हाँ मिल लाइव है। में, हाँ लाइव में जा, लाइव खा गेलो, हमरा खाली लाइव खा दे। केला हम अपन जेना मन तेना हम बलू बनाएब। भगवत डेयरी मिल्क जा अथी के अथी वाला। किटकैट है। दुब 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 डुप्लीकेट वाला है। डुप्लीकेट नहीं, ओरिजिनल लेके। चुप नहीं ले। बी, ले ना रे। बी, सी। ले ना। जो तू भागे से। ले। हम मिक्सी खाচ্ছি ना टुकड़े हम सब बन चुके गए। जाके हम सिर्फ वीडियो ओहो में सर हरामी बोलने। कथी कहने छलियै? सर पूजा में से बनेने अहाँ के। गई 1 लाख व्यू जाए वाला है ओकर। ओही में बोल देने, हम देखली सुनली। इहे चल सरस्वती पूजा वाला ब्लॉग में साथी सब, जकरा हम बंटी कहने तकरा बड़ छेद लागि गेल है, तऽ ओहो ब्लॉग में कनि कमेंट में कहि देबै, छोड़ि दिया कुछो कुछो। आ तू रे? हाँ, हमरा कौन बनता? तू बंठा छे, हमरा गाड़ी में बड़ बंठा है नहीं सीरा। जहाँ बनता कहते। तो कोन गलती के गलती तोहर के कर। हम बड़का छी तऽ हमर गलती, मार जूता से दीदी। ले ले ले। पकड़ा ना रे, पकड़। कहाँ है रे? आँख सुतल छलै ई, बुझाय कथी करियै, कोना लिए गल छोरी लागे। तू नहीं खाई छली चॉकलेट ते लागी। चल दीदी, जा।